नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा चैनल, जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबके जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना कऽ सबसँ पहिल आदमी छी ओ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने यऽ। अपने सबका नीक लागा तऽ सब्सक्राइब करू, चैनल के लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखै ला, कमेंट करै ला नहि भूलियौ। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध, अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम। बाप रे, बच्चा के एते मन खराब लगल छै। ई कोरफुटा कत कत रहै छै, था नै लगैया। कनी देखा देतियै डॉक्टर से सेहो हेती। कत छियै ये? सुनै छै गोबर बच्चा कुलोर मारै छै। अरे चुप न, कते कानबी, चुप न, चुप न, चुप। अखनी केहन खेलतै, अखनी खेलतै। बाप हमरा सुतै ला नहि दैत रहैया, भरि राति हरान करै छै। ये कतऽ गेल छी यौ? नहि है, बाप रे, परेशान केलकै बच्चा हमरा। अखनी केना के चुप हेतै? अखनी चुप केना नहि रहतै? अखनी चुप रहतै, भरि राति जागल रहबै हम। नहि दिनो मे सुतै दैया, नहि रातिो मे सुतऽ दै छै। मुँह मे कते हाथ धना छौ, एते जोर से बजै छी, कथी भेलौ? कथी भेल? बच्चा नहीं सुतै छै अखनी। अरे तोरी नहीं सुते छी गो। अरे बाप रे बाप, हमरे बेटा जी गो। अरे वाह, करै छै, कते करै छै, खुशी, अपना कते चली। खुशी बौआ। अखनी के बाद खेलै छै ना। अरे बाप रे बाप, बौआ गो, भाई। माँ के कोरा में मुतब कि हमरा कोरा में मुतब? ये सुनू ना। हाँ। भरि राति बच्चा जगेने रहै छै हमरा ये। तोरा कहना सा गे कोन यठबी केहन छोड़ा देखी देखा लै छै, डोके जो एक ताकै छै। अरे वाह बेटा जी को देखी केहन हंसै छै, देखली। सुनू ना, अखनी हाँ। हंसैया ना। हाँ। भरि राति जगेने छै, अखनी के सुतै रहतै, ए, ए, करै छै, की होइ छै नहि होइ छै, कनी डॉक्टर से देखा देतियै ना। अरे बेटू गो है अखनी माथा कानी ना बाप लन कानी ना अखनी। हमरा अखनी नहि कान कानती। अरे वाह देखियो ये आइ केहन अथी जकाँ छटकै छै, गुजा आँखि जकाँ। केहन छटकै छै तऽ अहीं राखब ओकरा, हम नहि जानै छी किछु। अरे सुगर ये ये सुन ना। हाँ। बहने सुते नहि दै छै, डॉक्टर से कनि देखा दियौ ने, पेट तेट दुखाइ छै, की होइ छै। आ तऽ भरि राति नहि सुतै छै तऽ अखनी इहो सुतै आ तोँ सुत। अखनी सुतबै ना तब तऽ हम सुतल रहबै, ई कानना शुरू कए दै छै। तू हमरा ठकै छी छौड़ा, एको बेर न कानै छी। हम मर जा कहै छी, झूठ नहि बाजै छी। कानै नहि भरि राति जागल छी, तऽ आँखि मुँह केहन धसि गेलै। बाप रे बाप, ये देखियौ ने, अरे बाप। भरि राति कहाँ नहि छै ये जहो ने ये। हे हमरे हमरे जकाँ मुँह लगै छै ने छौड़ा के। जा जो ने नेबी ने डॉक्टर न लेने जाओ ना, चेक करा के लेने आब जाओ तो अपने से। अरे बाप रे, राना माथा हाथ देले ते आनै छै धामी का। धामी के लाबा जाओ लेने आओ। अरे बाप, हमर बेटा पढ़ते लिखते बड़का आदमी बनते किन गा नींद लागै छै ये, जल्दी जाओ ना, एकरा कन ठीक करा दे। रात के नहीं कानते, दिनों में नहीं कानते। अरे पकड़ गई जाओ कनी। बकले ली मौगी। धामी से देखा देबै, हम जाओ। नहि भेटै जो कोनो तऽ देखै छियै डॉक्टर के देखबै वाला छै छोड़ा बिजिए जो कहाँ ताकै छै। अखनी ताकै छै कोरफुटा, बाद में नहि ताकतै, बाद में जखनी कनी नींद पड़ै छियै, अरे अरे बार बार बाप करैत रे, रहै छै। सुगा गो हमरा बौआ के नहाइतो ने केस टूटते गो। अरे वाह, अरे रात ये धामी गाँव में लाबै छी। अखनी बात छै तऽ केहन चुप चुपे छै, आ जखनी सुते के जेबै तखनी छोड़ा कानते, तखनी कानते। मन तऽ कहै छै कि इएह फोड़ि देती, इएह फोड़ि देती। अखनी कान कान कानी न, अखनी नहि कानबी, अखनी बाप खेला देलको तऽ भए चलि गेलो। आँय कानी न अखनी रे, कहाँ सुनै छी? नहि सुनै छी अखनी। मन के कच कए देलकै छोड़ा, जखनी रातिमे सुतै छै तखनी कुहरैत रहल। धामी काका आबो। एना बुढ़बा देखिया दियौ कनि बाबू, देखियौ ने भरि राति सुतऽ नहि दै छै ई बच्चा। बैठ बैठ। हम चलि एलियै ने, सब ठीक भऽ जेतै। चूना लगा कऽ हमरा लग कोनो नजर गुजर आब ठहरे नहि छै। देखियौ, देखियौ। हँ देख, हँ चल ले ले ले। अखनी हँसैया बाबू, भरि राति जागल छी हम। नहि देख, हम आबै छलियै, हमरा आबैके छलै, ताहि दुआरे हँसै छ। की जाने गेलियै से। देख, एक बात छै, तू एना कर, पहिले एगो झाड़ू नहि तऽ बढ़नी ओरियाब, बुझला कि नहि? बढ़नी? हँ, तुलसी के पात लाब, मूड़ी चारि पाँच टा तोड़ि के लाब, एगो छिपा मे चाउर साउर होइ छै, अरबा चाउर दहा, बुझला? लाब, धामी छै, फुर्सत नहि होइ छै हँ, हमरा। नहि, चलो। करै छी कानी न रे धामी कका लोक, कानी न, कानी न। ओ ले ले ले, हँ झा झा, ओ ले ले ले, ओ ले ले ले। अपने हंसते क्या ने औवा कानलक, देखलियै? कहली कि नहि कहली? नहि, नजर गुजर छै। लागल छै ने। ई जब करपुटा भरि राति सुतल रहै छै, दारू पी के आबै छै की पी के आबै छै, सुतल रहल आ हमरा ई बच्चा परेशान परेशान कए देलक घरमे भरि राति। शुरू भए गेलैया, हाँ ऊ करै छी। आ देखो, बड़ नीक आली ने ना भेला तुलसी पत्ता। हँ हँ। ले। देखी गो, ई बरनी छी, यहाँ बरनी कथी छै। बरनी नहि छै। चलू, भऽ जेतै। की होइ छै ने, विधि होइ छै के विध होइ छै। हैया, तुलसी धामी पत्ता। जे छियै ने, मेन हमरा पर भर पड़तै, केहन धामी आबै छै। हँ, हँ। की छै ने तोरा हँ। हम कहि दै छी, हमरा बारे मे तऽ तू पुछनही छ। बुझना छै तू कते आदमी के ठीक कए देने छी। हँ, देखबे केलह, कएटा मोटरसाइकिल लगल छलै हमरा, कए गाम के आयल छलै, बड़ी बड़ी दूर के आयल छलै हमरा एको लग। टका फीस नहि लै छै। नहि लै छै। ले अपन बच्चा के ले। अच्छा कह, क्या दिन से एना होइ छ? कह। एगो राति के सुतै छै, सुतै छै, चमकि जाइ छै, बड़ी जोर से कानल। चमकै छै। आ ई नहि जे छै से कहै छै हमरा बेटा के की ने की भए गेल। तोरा घर में कोई आयल छला? आयल रहै एकटा। छोड़ी, छोड़। मतलब छोड़ न, कनि छोड़। घूरी फुरी जाने वाला, जाने हाँ। वाला बाली। कोई नहीं आयल रे। एकरा पेट दुखाइ छै की होइ छै से नहि देखै छै, खाली कहै छै धामी हो आ छै। तोरे पेट दुखाइ छै, ओकरा पेट दुखाइ छै कानितियै ना। हे मूर्ख बालक, अहाँक तोहर बालक। नजर कमजोर छौ, हमर नजर से देखी, धामी सकरी वाली आयल रहै अंगना भोरे, सकरी वाली। सकरी वाली, हाँ। उडाइन छै सकरी वाली। क्या ने गेलियै से कहै छै अंगना आयल रहौ तऽ हम बड़ी नीक लोक छै। आइ काल्हि डाइन ताइन के विश्वास नहि करल जाइ छै बाबू। जोर से- पहिने ई बाजै छै जोर सब से दीदी ना- बहिन छी। जोर से नाम नहि लिया, जोर से नाम नहि छै आइ काल्हि के दुनिया में डाइन ताइन सब। देखो। बढ़िया ए लोक। काका, माथा हाथ दाई खा जेता। अच्छा। बरन खा की जे देखा कनिया, हम जे छलियै अखन छौड़ा पहुँच गेलै समय मे, नहि तऽ चलि गेल रहितियै क्या वाह, जिला ओहि अपन कात। बाप लग जो। अरे अपन बाप लग जो। वाह। अखनी नहि कनतै आ राति में सुतबै तऽ ए, ए, आ करतै। चुप चुप। ओ हे तऽ कनबी तू। सुनै तऽ कहाँ देखै छै, दुनू के दोख देखऽ पड़तै। दुनू के किछो नहि भेल छै हमर बेटा के, खाली डॉक्टर से देखा देती कते नीक हेती। तऽ हम जाइ छियै, कुछो नहि भेल छै तऽ जे हम एकरा हे डॉक्टर एला जायला देह जरत रहे छै, जहाँ की जो है खाली डॉक्टरे डॉक्टरे की। केहन केहन डॉक्टर के हम छी ठीक सब केने। यहाँ ठीक करना छै। अरे काका, झाड़ि दऽ। नहि रे बौआ, कहि दी तऽ कएटा मोटरसाइकिल लगल छलै। की करै छी दीदी बौआ के? देखी आय बड़ बचिया। पेट दुखाइ छै की होइ छै, बड़ कानै छै, भरि राति साइड कानिते रह। छै। आ ई लाबल के बुढ़बा कहैया, धमिया बुढ़बा के देखियौ हमरा। ओना के ए, करै मैया छै? के झाड़ा पड़ै छै। ई झाड़ू से मारते आदमी के। दूधो ने पिए ए छै, कानैत बचिया, रहै छै। मूर्ख बचिया के हटवा हमरा सामने में। पड़ि बौआ के बुखार लागले, डॉक्टर लग लऽ जाब कि अहाँ झाड़बै? आरो तोरी के अरे धामी तोरी। गुनी छियै हम तऽ तो झाड़ू में झाड़बे। तऽ बुखार ठीक कऽ देबै अहाँ? हँ। आँय? देखी ने केहन केहन बेवकूफ भऽ गेलै दीदी तू। हम बेवकूफ नहि भेल छी, तोहर जीजाजी बेवकूफ भेल छौ। आ जीजाजी ई झाड़ तऽ देखते, झाड़ू देखते कते गंदा से बारे छै, ओइसे झाड़ देतौ तऽ तू ठीक भऽ जेबही? से पूछी न। दिमाग नहीं अहाँ के अरे तनिको? काल खेना जनमल ही देते बुझाइया, परसू जनमल रही तऽ कते कहियो ने बुझतै। हिनका जे तबियत खराब होइ छै हमेशा। डाइन जोगिन भूत पिचास बहुत सारे चीज रहे छै, एक बेर झाड़न गई हाँ। नहीं ठीक हेतै तब ने अरे गेल। सुनू सुनू, नहि डाइन जोगिन भूत पिचार कुछो नहि छै कुछो नहि दुनिया छै में। आब। अहाँके हाँ। भरम या एकटा बुझलियै, एकटा विश्वास करू जे बच्चा के पेट दुखाइ छै कि तबियत खराब आइ, छै, देखा आइ दियौ। तोरा आइ, जे चौना में दर्द होइ छै 2 महीना से, तऽ अपन इलाज केला नहि करै छ? अपन इलाज के अपना विश्वास भुते नहि करै। होइ छै। अपना बुते होइ छै तऽ लाबऽ ने लाठी लग, हम आइ टाइम तक ठीक के- कऽ दै ए, छियै। ए बालक। ए, ए, काल्हि तू डॉक्टर ए। केला गेल रह? कहै लए की चाहै छी? नहीं, एकरा से नहीं देखाब। चल दीदी, बौआ के ले चल डॉक्टर लग। चल डॉक्टर पहिले लग जाओ ना, ए, बच्चा के मार देब। चल कोन चल। धामी छियै कोन, हम चल स्वाहा चल कऽ देबो हम हाँ, तोरा। चल कऽ देब, सहा कऽ देब। चल चलू चल बेटा, चलू चलू। आँय, ई पहिले जमाना लेखा हम विश्वास करै छी बच्चा अखुन के तऽ ओझा बौआ गुरु से देखबै पाँचटा छी। मोटरसाइकिल वाला ठाढ़ भेल छै हमरा दुआरि पर। जा जा, ओकरा ठीक करी, ठक ठुक वाला है। ए। एकर सबके कामे इहे है। बच्चा ठीक हो चाहे नहीं होय, पहिले त लऽ जेतौ ओकर पैसा समाई। सुनी ए, ना, एकटा तू बात एहन बुझै सब बड़का छी? तोरे हाँ, ए ए, एक बेर माथा हाथ दिया रे। बौआ। नहीं नहीं नहीं, बच्चा के ओ। बुखार लागल, चलो जल्दी डॉक्टर के पास तू लऽ चलू। हाथ दिया ए, ठीक है। एकरे नजर लगल छ हम ए, सब तहूँ बात माथा हाथ दही ने मार हे, बाबू सुनू, माथा हाथ दए दिअ आ हाँ। नहि ठीक हेतै तऽ डॉक्टर नहीं ठीक होता कि कथी झाड़ गुनी। अगे जेबै डॉक्टर लग बेर माथा हाथ दही, अच्छा, रास्ता में देखी कोनो केना भूत रुका, आ- पहिले मन घेरा के दे। मन के भरम होइ छै ने। कुछो भरम नहीं हे, एना नहीं अरे झाड़। ना कथी तू विश्वास करैत छी ओझा गुनी पर? ए! कथी है? रास्ता पर कोनो भूत अटैक किया जाए। कुछो नहीं करै छै, आ उ सब पर विश्वास नहीं रा करू, रा कुछो रा नहीं। मंत्र पढ़ैत रहो। देखू के जते मंत्र पढ़ै छै जोर तते से पढ़ू ने, नहीं सुनै छी। देखी त केना करै छै पूरा। हे, बच्चा पर थूक नहीं धरू, बच्चा के अहाँ के बीमारी पड़ जा, टीबी के बीमारी बुढ़बा के, ल चल। हे, त टीबी बीमारी जो तब करी ओकरा नाक ला खोड़ा खोड़ा के मारै छी। आइ टीवी हमरा छै कि नहि? तोरा नहि ने छौ टीवी, हम ठीक कऽ देबै सएह देखलियै? बात ने। आँय? तोरा हमरा पर विश्वास नहि होइ छौ। हाँ, कीड़ा उड़ैत रहै छै, ये झाड़ रुक, फूक वाला रुक, लग रुक, नहीं। ए! चल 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 चल, हे छोड़ बुढ़बा, झाड़ फूक छोड़ करे दियौ, जाइ छी झाड़ै लए। अपना जाइए नहीं डॉक्टर झाड़ लग जाइ छै, डॉक्टर लग जाइ छै, छोड़ दियौ बाबू। काल्हि अपने तू ने गेल रह डॉक्टर लग इलाज करबे? रो ने, एकरा अंगना से जाइयो देबही तब ने जेबै। बेलका बेलका। अये काका, जब साँझ चल जाओ खुना अहाँ। आया तू बाजार से आबै तब। झाड़ फूक पर नहीं विश्वास आब करे नहि के अयबो चाही। तोरा अंगना मे, हम आब नहि अयबो। हां, जा जा। अइहा हमरा बाबू, हे, अइहा, अइहा। हमरा एहन बड़का बेइज्जत कतौ नहि भेल छल। न, बेजती नहि छै ई, अहाँ के जे संदेश छै की ला जाइ छै तोरा अंगना मे नहि हम ढुकबा। चल ने चल। कहियो चल, काल चाय चल, पिए डॉक्टर ला लग। यहाँ। चल। चलू ये, चलू डॉक्टर लग चलू। रह न, अंगा लेबै ना। हां, अहाँ लके कल हम दीदी के लके जाइ छी, बुआ के ले। लके। आब ओहि संगे जेबै गे। हे, एकटा बात जानै छी दाइ? हमी ओझा के बात विश्वास करना छै की ए करबी? उ सब झूठे होय छै, उ सब कमाई खाय लेल अरे धंधा चल। करै छै, झली? चल। डॉक्टर जे ठीक हो देतौ, उ सब ऐसे काम करै छै कमाई। लय के अपन अंगा तऽ लिया गेलै छौड़ा के अंगा ये।